सो फ्रेंड्स, अभी मैं गौरी शंकर मंदिर हरिहरपुर जो डुमरा ब्लॉक में पड़ता है वहाँ पे अभी मौजूद हूँ। और अभी मैं गौरी शंकर मंदिर में हूँ और आज मेरे भांजे का छठियार पूजन यहाँ पे होगा। मंदिर के पीछे मन्नत था और यहाँ पे लोग कैंपस में आ चुके हैं और वहाँ पे मेरी बहन है और झाजी हैं और ये मेरी मम्मी है और यहाँ पे बहन है और ये झाजी की मम्मी है और यहाँ झाजी है और ये झाजी के भी झाजी हैं। और यहाँ पे अभी भैया आए हुए हैं, शिवेंद्र कुमार। शिवेंद्र कुमार। ये मंत्र लिया जा रहा है। जूता खोल के। हाँ, जूता खोल के भगवान छथिन। जुमा के नहीं फेंके, उतार के फेंके जा। और हाल फिलहाल में यहाँ पे एक मंदिर बना है जो वैष्णो देवी का है। 31 तारीख को अभी स्थापना हुआ है गौरी शंकर मंदिर के कैंपस में। और ये बाहर यहाँ का नज़ारा देख सकते हैं। संतोषी माता मंदिर है और माता की मूर्ति देख सकते हैं। जो हाल फिलहाल में ही स्थापना यहाँ पे हुआ है माता का। संतोषी माता का मंदिर है और संतोषी माँ विराजमान है यहाँ पे। और यहाँ पे बजरंग बली का मंदिर है और ठीक अटैच बिहार में फर्स्ट ऐसा जगह है जहाँ पे भोला बाबा और पार्वती जी दोनों विराजमान साथ में है। और ये यहाँ पे ये जो मूर्ति देख रहे हैं जो यहाँ पे प्रकट हुआ था। और नीचे नंदी जी भी हैं, यहाँ पे देख सकते हैं। और ये मंदिर के अंदर का कुछ दृश्य है। पहिने तेल लागि जेतै तहन ई सब पहिरतै। पूरा जगह कपड़ा खोलते तब तेल लगते। हाँ। आ कि अंदरे अंदरे लगा देते, ठंडा होवे ला कहली। ये झाजी की बहन है और बाबू रो रहा है। गे छोना हाँ, पहिराबै ओ अथी वाला एगो जे होइ छै सूत वाला से पहिराबै छियै। ओकरा बाद ओ तऽ पहिरा लेबै तऽ नया गोठा गोठी दे। नया हम लग अच्छा लग पहिर। बाबू हमर छोना हमर। ठंडा लगी शायद। हाँ, देखियौ ने एकरा कहै छै तऽ थोड़े थोड़े लगा देतियै तेल, ठंडा लगतै कि। पैंट निकाल दे ना। हाँ। मनी है। अथी से जा देतै तऽ। जाके बस से पहिले ना पहिरतै। हँ, कला ने पहिरतै। रहे दे ने, कपड़ा पहिन ले छै तऽ पहिना ले दे। ले, जाइ छै तेल लगा। बैठबै। हँ, तऽ बैठे ने, तऽ देख न बैठ सकै छै। कटोरी भी ले। कथी दमे जलम कुंडली हे रे, देखी ने। तू रहे दे ने, बाद में जन्म कुंडली का अभी काम है, वही में होता है। दिक्कत होइ छै ने। हँ। ऊपर से इनका हाइट ही नहीं उतना जो। हँ, है ना। एहे एमे रंग घोरतै का बने आ अथी है, ई तेल सिंदूर सब। इहे बड़का का से मंगलियै है डरा के। ओकरो पहिरा जाइ छै। हँ, सब बूढ़ पुरान जे होइ छै ने घर में, तेकर। जे दही आ ढोरी तऽ बड़ी। हँ, बड़का टा के हो गेलै। कहलै छी बड़ा। तैयो एक बार जेतै तऽ डॉक्टर से देखतै। हँ, देखते, ढोरी बड़ी टाके के। चिचियाइ छै तऽ रात तऽ में। बढ़ गेलै ये एता टला पर, हॉस्पिटल में कहाँ रही होते? न, हॉस्पिटल में न, उ तऽ लागले रहै अथी सब। ओ नहि छै ने, तऽ एहि पर बच्चा, कतेक बच्चाके हो जाइ छै। आ पहिले लोग हाथ से जतित रहलै, आब तऽ मशीन ओहिमे ओहिमे लागल अथी प्लास्टिक तरह के लगा दे। प्लास्टिक हँ, लागल हँ। है। ओ अपने गल के गिर जाइ छै। हँ, तऽ उ गिर गेलै, लेकिन एना है, ओकरा में एक बार देखो। हँ, कनि ज्यादे लगी, बड़ी ज्यादा। बहुत है, हमहूँ आई देखलियै। कुछो न डॉक्टर कह आँय? सुतै छै तऽ ओ सटक जाइ। ओ कुछो न कहतै, ओ ओहिना ओकर रहतै। डॉक्टर कथी एकरा करतै? ओ एकर तऽ कुछो न है। बोतल छी रखले ने, सुतल रहै छै तऽ एकदम चल जाइ छै। हँ, तऽ कहीं ठीक हो कोनबे जेतै। बना कर ठीक भऽ गेला। अभी पूरा से ना ने ठीक भेलै। आब तकै छै। आब तक। नहि, अपन रखना ले दिन तक अलै से पंडित देलकै। बचबो ने, दू बैग में अपना बैग में ना दू। धन दे सरिया कोई के न पंडित के दे। दे दे पीछे। अपना वाला ने। ई जलम कुंडली है। हँ। ई हे भगवान, हमरा सबके धिया पुता के एते टा के ढोरी कहाँ रहे केकरो? रानी के कनिका चिचियाई ते एक रति चिकना आ जाई। बड़ा कनबे करी छै। तऽ कहलियै, गाय से गाय से दूध पीतै। ना ना। नीचा जाके कन्या से पूछिए नहीं गे, लेकिन अगर भाभी कनिका डॉक्टर से पूछी तऽ जे ढोरी बड़ी टा के लगै छै, सुनलियै? कोई दवाई बततै। जिनको तू अपन वाला कागज रखे। आ आई तू अपन वाला कागज रखे। रहन देथुन, सुती है तर में। दस को पकड़ो। हँ, पहिरा दू ने तऽ पैसा उसा कम पड़तै। चुप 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 चुप। आइए जाइए तऽ पूछिए, बुझलियै? आ ना। ई लियो, ई गर्दन में अहाँ पहिर लियो। ओकरा पहिले ओहि पैंट के ठीक कर ने ऊपर में। हाँ, ओहि अथी के। उल्टा हो गेलै। आँय, उल्टा हो गेलै। ई देखो, एकरा हाँ, ठीक तऽ है। ठीक है। ठीक। पनिया तो पी लो। हाँ, ठीक। पैजामा पहना दियो। एकरो गर्दन में अथी कऽ दियौ। ई गर्दन के डाँर के है, डाँर। अथी बना दिए के बना दिए कथी? दूध को। अखनी कहाँ नहीं भी। मुंह पर उंगली रख के देखते तो पता हाँ हो ना हो। चलता। बस में आ जाएगी, भूख लगे। कथी रे? हाँ? कहाँ आई थी? देखू ने, कहाँ आई थी? देखू तऽ। हवा खाए। एना सुतते त तारो कंजिया। ये एना ना, ना देखी तो अथी करिया। ढोरी निकलल रहै छै। आ बजी और ओकरा संगे बतियाई और तऽ केहनो कानत चुप हो जेतै। करती बहू। ये इहो धऽ दियौ, इहो पहिरतै। कला पैती रहै। अखनी ना पहिरतै। सत्तान जी। रोजिन जी सुनता हो जाते हैं इससे नहीं ना। केकरो पूजा हो रहल। पूजा होइ छै केकरो। आई बड़ा लगन मुड़न के बड़ा। आई उपनयन के दिन था। एक बीता तो है, 3 मन तो कपड़ा है। कन्या पहिले कन्या। में धर दो में। ए चाची, यहाँ मेरे बेसी धरा। ए बाप रे, देख ला देख ला, कते बड़का बदमाश है। बड़की एना कहिए बस बेसी हो गेलै। आ गड़की चाची। हरियापुर में माथा उतार न धरबो। ना, अहाँ गलत धरब। पुतोहु अथी राति हम न धरब, आ सासु कहतै हम न धरब। हम रहबो ओहिना जो। ना, हम अपने कन खेला। हम दौ। ना, हिनका कहबै न धरबै निकल। नानी के काम बेसी धराइ छै, समझे समझे। तू खा तो। नानी के ठंडा रहे, नानी के ठंडा रहे के। आगे तो तू लाबे नहीं ना। बाकी न होत। आय हमर बच्चा सुखल ना, हमर भतीजा जा। पर चोक हलन। अपना पर फोन छै या। हाँ, बहुते धो लेले छी पहिले ही। बबुआ, एक बार तू दोहरा लिहा। आय काल गोटा सुन जेतै। अच्छा, बेसी तऽ चाचिए के धरबै। ना ना, जा ना ना। ए पाहु, एगो हमरा में घिस तले फोटो सब आदमी देख दियो तो बुआ है, लॉक खुलल है कैमरा के। डिब्बा देले रहली। अच्छा रुकू न, पहिले सिंदूर करे देबै, ओ भगवती ओहिमे। हाँ तो ओकर घोर के कऽ देबै, एहिमे पूरा लसरा जेतै। अहाँ कऽ दियौ चाची माय। हाँ एहिठाम मारी। समधिन सब कम की से कहै कम छै जोर माइक से माइक जवाने छै माइक हाँ जवान अथी तऽ बसंती छै। हाँ हाँ, बसंतियो छै आ जवाने छै। तब एकर कोन उपाय हुआ चाही? उपाय कर। अब बताइए कहाँ आयल है अपना गाँव में? अपन जे अहाँ करियौ। हम अपना गाँव में तो आ गेल था। ना, हमरा गाँव में एक दिन हम सब ले जेबै, होली खेलबै, एक दिन रहथिन की। चलो, हाँ चलो, होली बढ़िया से खड़े होते की। हाँ चलो। अलग से दाई छो बुखार। चल घूमे चल। माइक अथी कऽ देल क्या? समझिनी सबके न कऽ देलियै? कह दे, हम न कहिए माइक चाची। हम कह देलियै। कह दियै। हाँ, न। लड़की के होइ छै तऽ सबके होइ छै। सुने ना, ओना ना होतै, ओकरा घोरै छै ने तऽ हल्का पातर से कऽ देबै। तऽ उ हुनका कहाँ कऽ देलियै? हँ, मोट से कऽ देलक। ले, ई तेल हौ। जा गेल बुआ। आन कहाँ है? हाँ, रहने दे, ओहिना सीधे। ओहि उजर का झोरा में देखे झोरा में। झोरा में नहीं, झोरा में। करिया पन्नी में। एहिमे न होतै करिया पानी। हां, एकटा पोलो छिन में हेतौ। करिया पानी तऽ खाली है वह। तऽ ओहिमे देखी तऽ रे बौआ। ओ तऽ कजरौटा वाला रही। ओहि बेर कहै कि हम दीदी यहाँ आई अथी हमरा अथी ओहि घर पटाइ छियै एतेक, केना की करू? हवलदार मास्टर साहब। जाड़ कम भेलैया, हवा जे बहै छै ताहि पर लोक अथी पेन पर मास्टर साहब छथिन हवलदारी करैत। हाँ, एहि पर धरतै। ओ बड़ा सुंदर विनीत पर छै ने रंग। अच्छा, अच्छा। नहि, बढ़िया छै। ओ जे कात मे धरतै बौआ के। हाँ, दुनू हाथ लाओ, मजदूरी लाओ पूरा में। ओ पियरका दही कपड़ा के। आय, हाँ, दै छी। जा, की हो गेलै? निकाली। हाँ, निकालले तऽ रहली। कौन चीज? पियर सब कपड़ा एगो। अभी तरह लोग इएह तऽ अहीं धैले छी एके हाजरी में। हाँ। भैरव जी के धरे। हाँ, उहे ने कहै छी। ओहिमे चारि गो छोड़ि दे। हाँ। हम्म। खाली पन्ने नहि रहो। आ बजतै कत? चलू। हाँ। धरू, धरू ने। आइ 5 बेर में कनका कनका धरी। बेटी के एके इजरी होइ छै आ बेटा के 5 इजरी ना, होइ ना, छै कि 2 एके इजरी होइ छै? आ? एके बेर मे धरऽ। एके बेर। एके बेर धरै छै। हाँ, हिनका सबके तऽ ओना होइ छै। धरू ने। हम ने बौआ के लेते। अच्छा। दीप पहिले लेस के धऽ देले। कहलथिन ने लेस दियौ, तऽ एला हम लेस डर देलियै। लगै छै। ना। हुनका आरो आगाँ बुझ कान देथुन ओकर देवाले तरफ। धऽ दै छी। एहिमे लपेटे ला होतै बौआ के। हाँ, लपेटे। देखिया बुआ। हाँ हाँ, उम्हर नरम धरू। एको रति न उघार रहे। न ना होतै एतेक भी 2 मिनट तऽ उघार हो जेतै। बात नहीं बैठ आदमी वैसे नहीं छै। यो मोटगर से कम्बल से लपटा दी। कोरा में धऽ दियै। आँख ठमन लपटा दी कम्बल से। ओ ओतबे विध है जे उ इजोत न देखे के चाही, न तऽ आँख का ना हो जाइ छै। अच्छा। सब कहै छै ना तऽ। हाँ, दीप के इजोत बच्चा के न लागे के चाही। आँख ठमन लपटा दी मोटगर जे न ओकरा दीप न सूझत। चोरगर रहते तब ने लपटाइयो जैते। बजबै कत? कथी कथी? सीधे गुड़िया मुड़िया लेते तऽ न बुझतै। हाँ, बजा दै छी। चोर न होतै। आ दीप, दीप कहाँ धरै छै? ओहि जे धरतै। हमरा को थोड़ा ही भेटल। एक मिनट। जय हे छठ महारानी। लड़का के नीक हाँ, से नीक निरोग से करके रखू। मन से अहाँ गोर लागू, ओकरा कुछो न होतै। नीक से अहाँ नीक जिंदगी से मन दहु से आ खुश नीक से से गोर लागू। नीक काया दहु, निमन रहू। ए भोलेनाथ। आ उघार लिअ जल्दी से, नहीं होतै ना। कहाँ गेलै? मुँह उघार, मुँह उघार, बाप रे बाप, देखू तो, देखू तो, ले जाके, देखू तो, ले जाके। झूला ओकरा झूला ओकरे चुप हो। सब आदमी साथे है, सब धर दियौ। बौआ हे हे कथी ला कथी ला एखन ममे सन के भऽ गेलै। अभी तक कहीं पर लेके लाओ, एम्हर लाओ तनिका। जी हटा नहीं देखो। जाइए अभी। ये 90 डिग्री पे घुमा रहे हैं। हाँ। ठीक है, चलो वीडियो है ना। तू मोट से लगा दे। हाँ, हल्का लगा। टिक्की तक ले रख दिए। थोड़ा पकड़े हुए। गाला आप नीचे कीजिए। अहाँके पर्स कहाँ है? हो गया। सोना बाबू नहीं बचे तो वीडियो बना के तो पहले कहल तका बउआ के ठोप एक ठोप लिया गया, लिया गया। कपार में न लिया पड़े गया। हम जेहे कहली ना। ओहिमे गद्दी। हाँ, गद्दी बा। वही ठम। ए लाओ बउआ, लाओ हमर। हाँ, बता तो हमरा के हइए है, हमर भतीजो न है। आओ ए चाची, आओ आओ, आहू आओ, यहाँ खड़ा हो। आ देखो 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 देखो, बुआ का भतीजा है। देखिए देखिए, बुआ का भतीजा है। पहले वीडियो बनवा लियो, के बाद। हाँ हाँ हाँ, गे माय मारा ए इहो आवत माय। चाची कहाँ गेलखिन? हाँ, फिर आ गेलन चाची। चाची हेराब न। हम न हेराब। माने तो बल्ले से गाल अखनी फूटै छनि। हाँ। कहलकै अभी हम तो घरे ई बात कहली त अहाँ नजदीक में आके लै छ, देखू। ए लड्डू जी, ई हमरो में ले लू। ला। वो हमरा में थोड़ी अथी हुनकर बा। अहाँ लेती तऽ अहाँ से भाड़ा पर लाल छी तऽ केना ना होतै? भाड़ा पर। काजर से दौनी धेनु गैया, सोना हो भैया, अपना लगाड़ी ले हो, बउआ ला चल। वाह। जमैया आ जमैया ला 500 रुपैया, सोना हो भैया। जितना देना उतना दीजिए। ठीक है, चलो। सब आदमी के ले लू। मातेंगे तू लगा दे, मातेंगे तू लगा दे। ए हमरा अभी ले लू, खड़ा हो। हाँ, अहाँके की भऽ जायत ने? आ रहल सब आदमी। हमहूँ लगा दै छै। छोना बाबू। देख लाई सब देने के बदला में हम हमरा लग कनिके लगैलियै ने, हम बेसी नहि लगैलियै। देखो ना, देखो ना। हमहूँ खाली सफाइए करै छियै। देखो देखो, दादी नानी सब क्या ई तऽ बड़का बात कर छै, बाप रे बाप। देखो, दादी नानी सब क्या कर रही है। आओ, आ जाओ, आ जाओ, आओ, लगा दे। हाँ, आओ, ओकरा के आओ, आओ, इधर से लगा दे। हाँ, हाँ। तुम कथी तो हमरो लावत। सावधान के अवस्था में। ए रुकू ना, अहाँ खाली हमरा समझने में जमाए के ना लगा, तनिका लगा ने जमाए के। लाओ, तनिका तनिका दियौ ना सब आदमी। आ उ मुँह तकै छै सबके कि हमरा कोनो ना लगेलक। आब देखू, होली सबके लेल होइ छै, हमरा लेल खाली। हाँ, वही ना, जमाए के मुँह सुंदर रहतै। ए समझी ने, तनिका देख ना। दै छी, रुकू ने। दे दे। वो लगा दे। सब आदमी के लगा दे। अच्छा लागलै। अपन पूरा लगा लेथिन तब हमरा दे दे, दे दे उनका, दे दे, दे दे, दे दे। कहे यदि नहीं दे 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 ले और सब आई के देलक। हमरा कदू भेल ने गोसाई हुआ की। देखियो समधिनी के बदमाशी कहाँ लगै छै है। समधिनी के बढ़िया से खेले के मन लगै छै, खेल रहल है। आब देखी तकै छै से। हम अपना पोता के कनिका लगा सर्दी कनिका लगा। हां। अहूँ के लगा दै छलहुँ। हमरा सबसे लागल है, रहे दो। हमरा ऐसे ना एलर्जी।